भले ही बीजेपी एहिठामसँ अहाँके टिकट दैत अछि, बीजेपी भारतीय जनता पार्टी एहिठामसँ जीतैत छै, लगातार जीत रहल छै, लेकिन अहाँके छविके सवर्ण विरोधी बनेबाक सेहो कोशिश कयल जा रहल अइ। तऽ ई एकटा आओर हमरा लगैए जे चुनौती अहाँके लेल सेहो अइ। नहि, विपक्ष हतोत्साहित छै आओर जाहि दिनसँ उम्मीदवारीके घोषणा भेलै आ जाहि प्रकारके समर्थन आओर लोकक उत्साहके जे माहौल बनलै, तऽ विपक्ष ने कतहु ने कतहु घबरा गेलै। तऽ रोकऽ ला किछु ने किछु प्रोपगेंडा चाही, तऽ ओ जे अहाँ एखन कहै छियै ओ षड्यंत्र रचऽ जा रहल छै। लेकिन हम हरेक मतदाता, हरेक जनता आओर हरेक समाज, हरेक वर्गके लेल जे हइ से हम हरेक बीचमे उठै बैठै छी। कतहु हमरा अपना नहि बुझाइए कि कोनो हमरा अहाँके व्यवहारसँ चाहे वचनसँ कतहु हम ई काज कऽ सकै छी। सभ समाजके योगदान छै, जाहिमे हमर खासकर जे ब्राह्मण समाज छै, ब्राह्मण डोमिनेटेड जे हमर विधानसभा छै, आओर सब गोटेके एकसँ एक लोकके हमरा आशीर्वाद भेट रहल छै। बहुत बड़ी संख्यामे एतऽसँ रहऽवला लोक देश विदेश आओर प्रदेशमे बहुत अच्छा अच्छा ओ आदमी हमरा फोन कऽ कऽ कहै छथि कि नहि, बहुत अच्छा पार्टी अहाँ उम्मीदवार बनेलक, अहाँके जीत सुनिश्चित अइ, अहाँ फन्ना गाममे आउ। ओ सब हमरा निर्देशित करै छथि। बहुत हमरा मन प्रसन्नता भऽ गेल। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला मिरर और हम छी ललित नारायण झा। प्रायः जे छै से आब नॉमिनेशनके दौर चलि रहल छै आओर पहिल चरणके नॉमिनेशन आब सम्पन्न होइवला छै आओर दोसर चरणके नॉमिनेशन सेहो प्रारम्भ भऽ गेल छै। टिकट जे छै से हमरा लगैत अछि जे करीब 2 दशकसँ हम राजनीतिके देख रहल छी एकटा पत्रकारके रूपमे, लेकिन एहिसँ बेसी उहापोहवला जे छै से टिकट बँटनाइ हमरा सबके आइ तक नहि भेटल छल। आइ हमरा सब 15-16 तारीखके बात कऽ रहल छी। पहिल चरणके बहुत जगह जे छै से मतलब पहिल चरणके नॉमिनेशन काल्हि खतम भऽ जेतै, लेकिन एखनो तक बहुत जगह जे छै से गठबन्धन की हेतै नहि हेतै सेहो नहि भेलैए। हम खास कऽ विरोधी मतलब महागठबन्धनके बात कऽ रहल छी आओर दोसर दिस जे छै से उम्मीदवारके घोषणा सेहो नहि भेलै। लेकिन एहि तमाम तरहक चीजके बीचमे राजनगरसँ जे छै से सङ्गठनके एकटा व्यक्तिके उम्मीदवार बनायल जाइ छनि। अखिल भारतीय विद्यार्थी परिषदमे बहुत सक्रिय सुजीत पासवानके सिटिंग एम एल ए जे एहिठामसँ राजनगरसँ 2 बेरका जे विधायक राजनगरसँ एखन वर्तमानमे जे लगातारमे हालाँकि 4 बेर अपन प्रतिनिधित्व डॉक्टर रामप्रीत पासवान कऽ चुकल छथि, तऽ हुनकर टिकट काटिकऽ जे छै से सुजीत पासवानके एहिठामसँ टिकट राजनगर सुरक्षित सीटसँ देल गेलनि हेँ। सुजीत हमरा सङ्गे छथि, चूँकि अपना बीचके निकलल बच्चा, तऽ तैँ सुजीत जँ विधायको बनि जेता तऽ छोटे भाइ हमर रहतथि। बहुत बहुत स्वागत अइ अहाँके। बहुत बहुत धन्यवाद भाइजी। ई सुजीत, अहाँ जे छै से बहुत रास पत्रकार अहाँसँ अलग तरहक बात करैत हैत, लेकिन चूँकि राजनगरके मतदाता या फेर हमसब हमरा सभक जे सङ्ग रहल हँ ताहिमे ई सीट जे अहाँके भेटल हँ, तऽ ई सीट हमरा लगैत अछि जे दुनू चीज छै, एहिमे प्रसन्नता सेहो छै आओर एहिमे तलवारक नोक सेहो छै। कारण एहि दुआरे जे राजनगर सुरक्षित सीट छै आओर अगिला जे परिसीमन हेतै ताहिमे ई सीट जे छै से सुरक्षितसँ हटि जेतै। तेहन परिस्थितिमे ई सीट अहाँ लग जा रहल अइ, तऽ ई कतेक चुनौती एकरा देख रहल छी? चुनौती नहि अइ, हमरा लेल अवसर अइ। आओर भारतीय जनता पार्टी एक कार्यकर्ता पर विश्वास केलक। हम बहुत लोग आयल हमरासँ पुछलक, तऽ हम एकेटा बात सबटाके कहै छियै जे युवा नेता केवल राजनेताके घरमे नहि पैदा हेतै, एकटा गरीब आओर मध्यम वर्गीय परिवारमे भी पैदा भेलै, ओ भारतीय जनता पार्टी साबित केलक। आओर हमरा अवसर मिलल अपना आपके साबित करऽके लेल, आओर हम विगत 5 वर्षसँ राजनगर विधानसभा क्षेत्रमे जे हइ से भारतीय जनता पार्टीके कार्यकर्ताके रूपमे संगठन द्वारा जे जे काज भेटल ओकर सब काज जे हइ हम निपुणतासँ कऽ रहल छी। आओर ई अवसर मिलल है तऽ हम सब अहाँके चैनलके माध्यमसँ सब मतदाता मालिकसँ हम आग्रह निवेदन करै छी कि अहाँके राजनगरके घरक बेटाके ई अवसर मिललै है, तऽ ई अवसरके जे हइ से हमरा आओर बढ़ाकऽ दिअ, जे आबऽवला समयमे हम अपन व्यवहारसँ राजनगर विधानसभा सीटमे परिसीमनके बादो हमर दावेदारी रहत, ओतेक काज हम राजनगरके जनता कऽ कऽ देखाबऽला हम चाहै छी। ई अवसर राजनगर विधानसभाके जनतासँ हम माँगै छी। अंधराठाढ़ी आओर राजनगर ई दूटा प्रखंड छै आओर हमरा लगैत अछि जे मिथिलाके जे चिन्हित ब्राह्मणक गाँव छै से राजेनगर विधानसभामे छै। ओहिमे लगभग लगभग चिन्हित गाँवके 60% गाँव जे छै चर्चित गाँव अहाँके विधानसभामे हमरा सभक विधानसभामे आबि जाइए। ओहन परिस्थितिमे जे छै से एहन तरहक इंटरनल चीज हम अहाँके बता रहल छी जे अहाँके छविके एहि रूपेँ जे छै से अलग अलग माध्यमसँ पेश करबाक कोशिश कयल जा रहल अइ जे अहाँके चेहरा भले ही बीजेपी एहिठामसँ अहाँके टिकट दैत अछि, बीजेपी भारतीय जनता पार्टी एहिठामसँ जीतैत छै, लगातार जीत रहल छै, लेकिन अहाँके छविके सवर्ण विरोधी बनेबाक सेहो कोशिश कयल जा रहल अइ। तऽ ई एकटा आओर हमरा लगैए जे चुनौती अहाँके लेल सेहो अइ। नहि, विपक्ष हतोत्साहित छै आओर जाहि दिनसँ उम्मीदवारीके घोषणा भेलै आ जाहि प्रकारके समर्थन आओर लोकक उत्साहके जे माहौल बनलै, तऽ विपक्ष ने कतहु ने कतहु घबरा गेलै। तऽ रोकऽ ला किछु ने किछु प्रोपगेंडा चाही, तऽ ओ जे अहाँ एखन कहै छियै ओ षड्यंत्र रचऽ जा रहल छै। लेकिन हम हरेक मतदाता, हरेक जनता आओर हरेक समाज, हरेक वर्गके लेल जे हइ से हम हरेक बीचमे उठै बैठै छी। कतहु हमरा अपना नहि बुझाइए कि कोनो हमरा अहाँके व्यवहारसँ चाहे वचनसँ कतहु हम ई काज कऽ सकै छी। सभ समाजके योगदान छै, जाहिमे हमर खासकर जे ब्राह्मण समाज छै, ब्राह्मण डोमिनेटेड जे हमर विधानसभा छै, आओर सब गोटेके एकसँ एक लोकके हमरा आशीर्वाद भेट रहल छै। बहुत बड़ी संख्यामे एतऽसँ रहऽवला लोक देश विदेश आओर प्रदेशमे बहुत अच्छा अच्छा ओ आदमी हमरा फोन कऽ कऽ कहै छथि कि नहि, बहुत अच्छा पार्टी अहाँ उम्मीदवार बनेलक, अहाँके जीत सुनिश्चित अइ, अहाँ फन्ना गाममे। ओ सब हमरा निर्देशित करै छथि। बहुत हमरा मन प्रसन्नता भऽ गेल। आओर महरैल एहन गाम छै, कर्णपुर छै, रकबारी छै, सब जगह जा रहल छी। हमरा बहुत उत्साह आओर बहुत आशीर्वाद स्नेह मिल रहल छै। तऽ जे विरोधी षड्यंत्र रचलक ओ षड्यंत्रमे सफल नहि हैत। ठीक छै। अच्छा सुजीत, एकटा चीज हमरा कहू जे युवा छी आओर युवाके जे प्रतिनिधित्व छै संगठनमे अहाँ देश भरिमे करैत छी, जे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाके अध्यक्ष छथि तिनको सङ्गे अहाँ रहै छी, हुनको सङ्गे हुनकर जे नेतृत्व छनि तकरा से देखलियै, संगठनमे से देखलियै। आओर एहिठाम हमरा लगैत अछि जे अगर अहाँ चुनाव लड़ि रहल छी तऽ एकटा श्रद्धांजलि कामेश्वर चौपाल जीके सेहो हेबाक चाही, कारण बड्ड पैघ आशीर्वाद अहाँपर जे छै से हुनकर रहलनि हेँ। चौपाल जी रहितथि तऽ जरूर जे छै से प्रसन्न होइतथि। हालाँकि टिकटके रेसमे हुनकर पुत्र सेहो छलखिन हेँ, तथापि कोनो विधानसभासँ कोनो पार्टीसँ टिकट एके गोटाके भेटतै। तऽ हमरा लगैए जाहि तरहेँ कामेश्वर जी अहाँके बढ़ेला, चाहे ओ रामशिलाके एहिठामसँ अयोध्या तक प्रतिनिधित्व कऽ कऽ बड़ पैघ सम्मान हम बुझि सकै छी अहाँके लेल छल आ जिम्मेदारी सेहो छल, तऽ जँ अहाँके अवसर भेटैत अछि तऽ राजनगर के कोन कोन एहन काज छै? हालाँकि डोमिनेट कऽ रहल अइ अहाँके पार्टी, अहीँके पार्टी एहिठामसँ लगातार जीतैत रहल अइ, मुदा ताहि परिस्थितियोमे जे छै से सुजीत पासवानके अयलाके बाद एहि जगहसँ जे छै से कोन एहन काज छै जकरा अहाँ सर्वोपरि राखि कऽ आगाँ बढ़ब? देखियौ, सबसे पहिले जे बात छै, एतऽ तऽ मानि लिअ 2005 के बाद हमसब बातो करै छियै तऽ 2005 के बाद जे एन डी ए के सरकार एलैए आ ओहिसँ पहिलेके बिहार आओर ओहिके बादके बिहारमे एक तुलनात्मक देखै छियै तऽ बहुत एहन काज जे छलैए ओ 2005सँ पहिले नहि भेल छलै। रोडके मामलेमे, शिक्षाके मामलेमे, सड़कके मामलेमे आओर जते भी इंफ्रास्ट्रक्चर डेवलप भेलैए ओ 2005 के बाद भेलै। तथापि ओहिके बादो बहुत एहन काज जे छै से छूटल छै। तऽ ओहि जे छूटल काज छै, हमर जे प्राथमिकता रहत शिक्षा, सड़क, स्वास्थ्य, ई सब विषय जे छै ओ व्यवस्थित बढ़िआँसँ होइ ओकरा लेल हम प्रयास करब। ठीक छै। एखन तऽ खैर शुरुआत भऽ रहल छै, नॉमिनेशन कहिया अइ से हमसभ जानकारी चाहब। नॉमिनेशन 18 तारीखके अइ, 12:30 बजेसँ नामाङ्कन सभा जे हइ से महरैलमे हेतै आओर नॉमिनेशन कऽ कऽ हमसभ सभामे उपस्थित होबै। आओर अहाँके माध्यमसँ, मिथिला मिररके माध्यमसँ मिथिला मिरर देखऽवला समस्त राजनगर विधानसभाके समस्त मतदाताके हम आग्रह करै छी कि अपने सब अइयौ आओर राजनगरके नेता आओर राजनगरके नेता बेटाके राजनगरके नेता बनाबऽला आशीर्वाद दै लए नामाङ्कन समारोहमे अहाँ सब अबियौ। निश्चित रूपसँ अहाँ सभक आशीर्वादसँ मधुबनी जिलामे सबसँ बेसी मतसँ हम जीत कऽ जायब आओर राजनगरके विकासके लेल जतेक प्रयास होतै हम सबटा करब। ठीक छै। एकटा वचन प्रायः हम हर इलेक्शनमे जे कैंडिडेट होइ छथि तिनका आओर जे जीतै छथि तिनकोसँ बादमे आग्रह करै छियनि, चूँकि अहाँ मूल मिथिलासँ छी आओर अहाँके विधायक जे एखन हमर सभक जे विधायक छथि, पूर्वमे मंत्री सेहो रहल छलाह, या आसपासके जे अपन विधायक सब छथि ओ मैथिलीमे शपथ लै छथि, तऽ हम अहाँसँ ई आग्रह करब, ई वचन लेब जे जितलाके बाद जे छै जँ एहिठुनका मतदाता अहाँके जिताबै छथि तऽ मिथिलाके जे पारम्परिक वेशभूषा छै ओ पहिर कऽ अहाँ मैथिली भाषामे शपथ लेब, से वचन अहाँ। एकदम अहाँ वचन लै छी आओर हम संकल्पना केने छी कि हम चुनाव जीतब तऽ पूरा मैथिल परिधानमे आओर मिथिला मैथिल शब्दमे जे हइ से हम शपथ ग्रहण करब। तऽ सुजीत, एखन तऽ शुरुआत अइ, अहाँ आगाँ बढ़ू आओर हमसभ जेना जेना डेवलपमेंट होइत रहतै तेना तेना अहाँसँ बातचीत करैत रहब। समय देबाक लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। तऽ ई सुजीत पासवानसँ हमसभ बातचीत कऽ रहल छलहुँ हेँ आओर अपना बीचक युवा, अपना जगहके युवा जहन आगाँ बढ़ैत छथि तऽ नीक लगै छै। पार्टी कोनो होइ लेकिन युवाके अवसर भेटनाइ बहुत आवश्यक छै आओर ओहिमे ओहन युवा जे वास्तवमे जमीनपर रहिकऽ जे छै से जुझारूपनीसँ अपना आपके आगाँ बढ़ेलथि हेँ, एहि जगह तक अनलथि हेँ, तऽ ई अहाँ सभक जिम्मेदारी बनैत अछि। चूँकि एहि जगहके हमहूँ एकटा मतदाता छी तऽ एहि लाथे जे छै से झंझारपुरमे जे केओ, माफ करब, राजनगरमे जे केओ आबथि ओ हमरा क्षेत्रके विकास करथि, ई हमरा सभक अभिलाषा सेहो अइ व्यक्तिगत आओर एकटा पत्रकारके रूपमे सेहो। बनल रहू मिथिला मिररके सङ्ग आओर मिथिलाके जे आओर आओर उम्मीदवार सब छथि, चाहे ओ कोनो भी राजनीतिक दलके होथि, तिनकासँ बातचीत कऽ कऽ आओर हुनकोसँ अहिना जे छै से मैथिलीमे शपथ लेब जे अहाँ सदनमे या फेर जतऽ जाइ ततऽ अहिना मिथिला मैथिलीके आगाँ बढ़ाबैत रही। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।